सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सकें। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज आठम दिन की गौरी के विवाहक बर बरियाती की कथा मैथिली में सुनते हैं। महादेव काशी में सप्तऋषि के बजाओल। ओ लोकनि तुरत आबि गेला। वशिष्ठ संग हुनक स्त्री अरुन्धती सेहो अयलखिन। महादेव सबके विवाहक हेतु कथा कै लेल हिमालयक ओतय पठौलखिन। महादेवक अनुरोध ऋषि लोकनिसँ सुनि हिमालय आ मैनाक आँखिसँ नोर झरय लगलखिन। ओ दुनू कानय लगलखिन। ऋषि मुनि गौरीके आशीर्वाद देलखिन। अरुन्धती मैनाके महादेवक गुणगान सुनौलखिन। कथा स्थिर भेला पर विवाहक दिन ताकल गेल। विवाहक दिन फागुन वदी चतुर्दशीके ताकल गेल। सप्तश्री लोकनि प्रसन्न भए काशी घुरि अयलखिन आ महादेवके सब बात कहलखिन। महादेव प्रसन्न भए हुनका लोकनिक बरियाती चलबाक लेल हकार देलखिन। महादेव कैलाश अयलखिन। देवता लोकनिक निमंत्रण आ हकार देबाक भार नारद मुनिके देल गेल। महादेवक गण सब बरियातीक तैयारी करय लगलखिन। बर के सजल जाय लागल। हुनका गहना की देल जैतनि? जहे सब हिनक गहना छलखिन तकरे सजाओल गेलखिन। माथ पर चंद्रमाक मुकुट, शरीर में साँपक गहना, जटा के झाड़ी क नीक जकाँ बान्हि देलखिन। नवका बाघम्बर ओढ़ाओल गेलखिन। किन्तु एतबे श्रृंगारसँ महादेव परम सुन्दर लागय लगला। चारिम दिन महादेवक बरियाती सब हिमालय ओतय पहुँचल। हिमालय अपन कुटुम्ब संग बरियाती लोकनिक सत्कार केलखिन। मैनाके बड़ मोन लागल छलखिन जे जाहि वर लेल गौरी एतेक कष्ट सहलखिन से वर केहन छथि। ओ नारद मुनिके संग लऽ कऽ दुआरि पर वर देखबाक लेल गेलखिन। सबसँ पहिने गन्धर्वराज अयलखिन। हुनकर सुन्दरता देखि मैनाके भेलखिन जे इएह वर छथिन। ओ प्रसन्न भऽ गेलखिन। नारद कहलथिन जे ई देवताक गबैया छथिन। तकर बाद धर्मराज अयलखिन। मैनाके भेलखिन इएह वर छथिन। मुदा नारद फेर कहलखिन जे ई तऽ धर्मराज छथिन। महादेव तऽ हिनका से कतेक सुन्दर छथिन। अहिना क्रमशः सुन्दर देवता लोकनि अबैत गेलाह। मैना सबके पहिने बर बुझथिन। नारद सभक परिचय हुनका दैत गेलखिन। मैना गौरीके भाग्य पर गर्व करय लगलखिन। महादेव ई बात बूझि गेलखिन। ओ किछु तमाशा करय चाहथिन। अब नारद कहल, ऑयल बर आबि रहल अछि। अहाँ ध्यान से देखू। हिनका देखि अपन आँखि जुड़ाउ। मैना सावधान भऽ गेलखिन। हुलसी के देखय लगलखिन। पहिने महादेवक सेवक भूत प्रेत पिशाच सब आयल। ओकरा सभक पोशाक, बाजब भूकब, नाचय गायबक देखि मैना डरि गेलखिन। जी धक-धक करय लगलखिन। एहने तऽ बर नहि होयत। ताबत महादेवो अयलखिन। बसहा पर चढ़ल 5 मुँह, 3 आँखि, 10 गोट हाथ, शरीर में छाउर लपेटने, कौड़ीक माला पहिरने, माथ पर चंद्रमा, एक हाथ में खप्पर, दोसर में भिक्षा पात्र, तेसर में पिनाक, चारिम में तीर, पाँचम में त्रिशूल, छठम में अभय। एहि तरह सब हाथ में किछु न किछु भरल, हाथीक चाम पहिरने, ऊपर से बाघम्बर ओढ़ने, सौंसे शरीर साँप लटकल, आँखि मुनने आ थरथर कँपैत। नारद कहलखिन, इहे वर महादेव छथिन। ई देखते मैना बेहोश भऽ गेलखिन आ मैना कहि उठलखिन, जिद्दी छौड़ी की कैले, एहन बरक संग कोना रहबे। आशा करती हूँ कि आपको यह कथा अच्छी लगी होगी। अगर आपके इस वीडियो रिलेटेड कोई भी सजेशन है तो उसे कमेंट बॉक्स में मेंशन कर दीजिएगा।